बेलजिया के बेटी के घर में अंडा सब रही तू अंडा सब ने रहै छी हैं बझिनिया कहीं के। माय ओहिना हमर कोन गलती छै? आय इनकर तऽ बेटा हमरा लग तऽ सुतबे नहि करै छै तऽ कहाँ से बाल बच्चा होतै हमरा? आय अते दिन बियाह शादी के भऽ गेल आ सुतल के तऽ बच्चा नहि भेलै, आब बच्चा भऽ जेतौ गे, आब बच्चा भऽ जेतौ। हैं बेलजिया कहीं के। वो करै छी ना, तू ओहि साइड रही हम ओहि साइड रहै छी, कोना हमरा जरस तोरमे सुतै छै? ये हमरा तऽ बुझाय तोरा में खराबी हौ। एकर दे पटाक चढ़ जाय तऽ भगवान के फेंकी हमरा। आय तोरा में खराबी हौ का बजे बजबा तू गे? हमरा ने नहीं खराबी छै, इनकर बेटा ने खराबी छै। आय हेरा बेटा के दुसबा तू, हेरा बेटा के दुसबा। ओ तऽ कथी अहाँ सबके कहै छी कोनो धामी बिरो से देखा देलै छियो ने, अहाँ सब देखबै छी हमरा? आय ओहि धाम एना बेसन हमर कोन देखेबो। गलती छै? कोन गलती छै तोरा हमर? बीमारी हौ का ते दुआरे तोरा धिया पुता नहि हाँ भऽ। हमरा कुमार तऽ कोनो बीमारी नहि छलै, आ बियाह केला के तोरा बाद बेर माल में भऽ गेलै। बसाई घर में आँय? चल कर हमर देवता पितर सब भंगे जात कर। आय हमर बेटा के जे बिछना में डरा बेटा के छा लग जात कर। अरे कथी के छाले छै? हम बड़ खराब छियै। आय खराब बड़ खराब कथी के? छियै। कथी ने? आय बझिनिया कहीं के। मैं ओहन बात नहि कहू, खाली बजरिया बजरिया। अते दिन बियाह शादी के भऽ गेल अखन तक जाय मुसरी ने खसलन एकोटा आ तू बनबे गे, तू बनबे। मुसरी देती तब ना, मुसरी हमरा जैसे खसतै देबे ने करती तऽ कहाँ से खसतै हमरा? आय खराबी हौ तोरा, खराबी नहि छै हमरा, खराबी नहि आ छै। तोरा खराबी बच्चा उच्चा हमरा हुए वाला नहीं हो, तू बझिनिया छी ही तऽ बझिनिया खराबी। हे भगवान, कोन कोन दिन हमरा देखै भगवान आ देवता पितर। की भेलो माय गे, किया खिसियाल छी? अरे एकरा बेर बेर कहै छै तऽ घोस घोसा वाला घर में नहीं जो। आइ फेर गोसा वाला घर में चलि गेल छला। हाँ वो छान पर जाके वो लड़का सुतल रहै है। जब माय मना कऽ देलहो घर में नहीं जाइला तो तू केना छी? हैं? एहि घर के हम पुतहु नहि छियै। न आँय, तू नहि कोई छियै। ज्यादा मुंह लगेला तऽ मुंह फोड़ देबो हम, मुंह मुँह फोड़ काट देबो। न फोड़ दियै। ये तू बझिनिया छी बझिनिया। जे जे मतारी कहै छै से बेटा आ बझिनिया के देखा। मुंह लगे, मुंह लगे, मुंह लगे तू। मुँह नहि लगतै तऽ कथी? मार। मुंह करके मार दियो हम बबीजा के बेटी कही के गए गए। ए हमरा गाड़ी पड़ै छै तऽ पड़ै छै, मगर हमरा बाप मतारी के नाम लै नहि सकै किया नहि छियै। लेबो? से कहि दै किया छी। नहि लेबो? हमरा बहुते देख लगै छै बाप के हमर नाम लै छै तऽ। औरी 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 में दाँत काट लेबो हम औरी देखे ला तऽ। वहाँ पता ना मारे है। केना मारि के? केना मारि के? दांत काटे है का ठोठी दबा का सीधे मार दी। या औरी देखे तऽ औरी में दाँत जान से हमरा कहिया भगवान कते दिन से कहै छै डॉक्टर लग चलू, लग चलू, डॉक्टर लग चलू, से तऽ सुनबे नहि करतै, कहीं ये पैसा बाप पाइ खर्च देलकौ भऽ जेतै। हैं? बाप के 50 रुपया भेजतौ देखा डॉक्टर। कलर बाप मतारा बाप मतारी के रहतै तब ना देतै, नहि देतै तऽ कहाँ से देतै? और बाप मतारी नहि देतै, और बाप तोरा मतारी से कथी हमरा गए सुखे जेतै? गए ओकरा भगा दो, भगा दो ओकरा। दोसर बियाह करबे, आब नहीं रहबे हम ओकरा। ओन सोचते नहीं आ सकै छी कथी? दोसर बियाह करे के लागे। हाँ रे बुआ, सोचते नहीं ठीक छै। सकै छी। तोरा समझाबै छौ औरी नहीं देखा औरी तोड़ देबो हम। तो तोड़ दे ना, तोड़ दे ना, तो मर जा जाइ छी एहन दुख से, एहन दुख से मरना है। अरे, हम फंसि जेबै रे। कथी फंसि जेबै गए? हट तू फंसबे हमरा, तू फंसेबे। मारि देबो हम। आइ आइ तखन से कहि रहल छी। निकल। कतऽ निकल? तू ओहि घर चलि जेबही तहन बेटा के दोसरा बियाह शादी कऽ देबै हम। हाँ नहीं है, आवाज से बहुत प्यार करते हैं। दोसर बियाह करबे तब देखिए बच्चा जन्मा के देखा नहीं दो। है, नहीं, हाँ दोसर बियाह करू ना। बैठ नहीं। बैठ कोला में, कोला में ज्यादा बजला मैं चल। कान खोल के सुन ले, जे गाय दूध नहीं ना खुट्टा पर तऽ मानदान ओकरे खायल जाइ है आ जे मान ले दूध नहीं दे ओकर कदर नहीं होइ है, ओकरा जे है कसाई हाथे बेच देल जाइ है का कसाई हाथे। हाँ चल मछिया के चल बेटी के। देखे छी कोनो लड़की मिलते चाहे से से छोरी मोगी मिलते तकरो और से कॉल में चल। केवाड़ी बंद कर। हम बड़ खराब छी ओहि से जाय बियाह जाय करू ना। देखबी तू देखबी घिसिया घिसिया के मारबो ज्यादा बजला तो चल। एते दुख दै छै से कम छै, कम छै। घर में ढुक जा घर में। चल लगे। धोकम धोक आयो तऽ मथमाइन देबो। हे भगवान, कोन कोन दिन देखेबा हमरा, कोन कोन दिन देखेबा? आय एक तो बच्चा रे तऽ देने ना दे हमरा एहन दुख नहीं सौ पर तक है, नहीं सौ पर तक है, नहीं तऽ हमरा घर वाला नहीं कहती बजनिया, नहीं सास कहती बजनिया। हमरा फोन करै छी अपना बाबू के, सबटा बात कहै छी ओकरा हम फोन कऽ कऽ। हेलो बबुआ, हेलो। बाबू। केना केहन रहल छै? बाबू। की भेल बा? हमरा बच्चा नहीं होई ना। हाँ। तो हमर घर वाला कहीं दोसर बियाह कऽ लै छी। है। आय नहीं नहीं, होई नहीं तू देबे हम। बजनिया छी से सब बजे साउस आ घर वाला। नहीं नहीं बुआ, तो कानो नहीं, हम आबि रहल छी, आबि रहल छी हम। या बाबू जल्दी से ना तू। ठीक ठीक, कानो नहीं, कानो नहीं, या हम छी बा। बुआ। ठीक राख। कनिया। हाँ माई। देखो अहाँ के जे है अपना बेटा से बियाह शादी एहि दुआरे केलहुँ हन कि अहाँ जे है तुरंत जे है एकटा एकटा पोता के हमरा जन्म दऽ देबै, बुझलियै? हाँ माई, टेंशन नहीं करो। हमरा घर में सब किछ के जे है भरपूर अथी है, लेकिन एकटा पोता नहीं है, ताहि दुआरे हमर जी है कौलत में, बुझलहुँ? एकर है करम जरुआ के पहिलुकी बौ, लेकिन ओ बझिनिया है, ओकरा धिया पुता जे है एखन तक नहीं भेलै, 10 वर्ष भऽ गेलै बियाह के। होइ छै माई, एहन होइ छै। हाँ। हाँ। तें दुआरे यहाँ के जे है बियाह कऽ के लऽ जा रहल छी आ यहाँ जे तुरंत जे एकटा पोता के जन्म दिअ। हाँ माई, हाँ। टेंशन नहीं करती, ताकि हमरा तुरंत जे हमर शौख बनल सब पूरा भऽ जाए। हिनका सब अरमान जरूर पूरा होथिन। बौआ के हम जरूर पूरा खेलेबै, गोदी में लऽ कऽ ओकरा तेल कुर लगेबै, आँय। हाँ। ओ हमरा दाइ दादी कहते आ हमरा एगो पोता बात पोता कहबै। मैं हम कहि दै छियौ तोरा, कोन ई बात? बझिनिया के जे है छाहो में नहीं कहे चली ला, रे तू नहीं चिंता तऽ छाह किया करै लागि जेतै छें? तऽ एकरो नहीं हेतै धिया पुता। ओकरा जे पोखरी पर जे है एकटा मछन्ना गाड़ि देबै, हाँ। बथानी बांधबै, उएह में रहतै उ। हाँ, वएह में रहतै। उएह में रहतै। एगो और बात माय। कोन बात? जब पोखरी पर तू ओकरा घर बांधि देबही आ ओतै जे रहतै, हाँ। तऽ अंगना में लातो नहीं रखऽ देबही। एकदम नहीं। हाँ। आ कन्या, हाँ, ओकरा कथी ना छाह से दूरे रहब, एकदम हम नहीं तऽ बझिनिया के छाह के हिसाब चलबै तऽ हाँ यहाँ माई, छाह होइ लागि छै। जायत। हाँ, होइ छै। आ देखियौ। हम ओकरा से दूरे रहब। ओतै ही बैठल देखी। बढ़िया जाके रह, बात बुझला? ओकर बापो आयल है कि नहीं? नहीं कोनो चीज के टेंशन कर। ओकर बापो आयल है। बाबू। जाउ घर। बाबू, बियाह कऽ लेलकै। कथी के लिए मेहमान? कथी केली? की के लिए है? आँखि में कथी चश्मा लागल है की? मेहमान देखियो हे, अहाँ के इज्जत से हम मान सम्मान करै छी है। देखियो समझी समझी नहीं एना के लिए बताओ, हमरा बेटी के साथ अन्याय उचित लगे है बताओ? आँय? अहाँ लऽ जाउ अपन बेटी के, हमरा ई बझनिया नहीं चाहिए घर में। समझी नहीं? हाँ। हमरा बेटी के अहाँ गर्दन नहीं पकड़ सकै छी। अहाँ के बेटा भगवान, हमरो बेटी हमरा ला भगवान है। समझी नहीं बात बुझलियै? भगवान है भगवान। हाँ, तऽ भगवान नहीं छै। ई तऽ जे हाँ, तऽ लऽ करम जाउ जल्दी अपन भऽ बेटी गेल। के। करम जल्दी भऽ गेल ई करम जल्दी। हाँ? अपन बेटी के लऽ जाउ। देखियौ। हाँ। जे आइ तक एकटा बेटा के जन्म नहि देलकै ओ इंसान भेलै? तू अपन शकल नहीं देखा, हमरा शकल नहीं देखा। दोसर बियाह कऽ के एलियै हन, बझिनिया छै तऽ बझिनिया हेके करऽ मे उड़ी फेंक देबो हम। हे नमहा सुनू है, कहलिए बुआ के देखैतियै सुनैतियै तऽ बाल बच्चेदार होइबे करतै। हैं, बियाह करऽ के की जरूरी रहलियै? चलो देखैतियै सुनैतियै, ये कते जगह देखेलियै नहीं भेल। 10 साल बियाह के भऽ गेलै, एखन तक भेलै बच्चा? एना नहि पिता हैं? ने हम ओनाहिए जैसे बूढ़ भऽ जाब आब धिया पुता के याद है हैं? हमर माय जैसे एखन तक पोता पोती नहीं खेलल ना। सुनू ना समझी नहीं कहलिए ए, कथी हम सुनू, कथी सुनू हम हैं? जतऽ से लऽ के एलियै ततऽ इनका भेज दियौ। हमर बेटी है, हमर बेटी बड़ी अथी है, बड़ मेहनती है। अहाँ के बुझलियै? कहे से आय आय पुतोह करे के ओकरा बेला दियै। अरे ये है हमरा घर में अब बेटा के जन्म देतै आ एकरे हम रखबै। ए रे मुँह की तकै छै, ले जा कने घर जो। ठीक है कर जा। चलू ये। भगवती के गोर लगा दिए है। हाँ। ठीक छै। जा। ए बुझियो। देखियौ देखियौ समधिनी समधिनी, हमर बेटी उल्टी करि रहल है। हे, ई मोयो कथी भऽ रहलै हन गे? ए के कथी होय है जो ओकबो करै छै त फरू आय? उल्टी करे के मन करिया। उल्टी करे के मन करे हौ? माथा ने चक्कर दैया। माथा में चक्कर दै हौ? हाँ। और की मन करे हौ? खट्टा मीठा खाए के मन करिया। आय के दैया के दैया, खट्टा मीठा खाए के मन कर रहले हँ। आय उ तऽ जे हमरा बनुकवा बेटा जे पेट में रहै तखन ई मन हमरा करे के खट्टा मीठा पर मन जाय, मन ओखियाय, माथा में चक्कर दै। माय। बुझाय हम माय गे। प्रेग्नेंट से छै का? कथी? बौआ। हाँ। कनिया तोर प्रेग्नेंट से छौ। की कहली, प्रेग्नेंट है? हाँ। यानी हम बाप बने वाला छियै? हाँ बौआ। हाँ ठीक है कर ये। कनिया उठो उठो। आब हम अहाँके कोनो चीज के दुख नहीं दे। जय हो जय हो। हम आब समझी बाप बन रहे हम। हाँ, भगवान के घर में देर है अंधेर नहीं है। आ सब तुरंते रहली धरफड़ा के बात बुझली। से तऽ सहिए कहै छै, देर से देलखिन लेकिन भगवान देलखिन। हम इनकोरे सब पूजा करै छी भरि भरि दिन, भगवान के सेवा में रहै छी लागल। सब अहाँके कर्म के फल है, सब अहाँके कर्म के सीताराम फल है। सीताराम जपैत रहै छी। चल आब के जैसे- घर में चलू ना। है चुपू ना। घर में चलू ना। चुपू माय के फल फूल और आनि दै छी। आँय? हाँ, हाँ, बौआ। आ नारियल पानी पिएबै, बच्चा गोरगर हेतै। हाँ। आ दूटा के उजरो मिठाई खिएबै। गर्भवती महिला के जे चीज देल जाए पौष्टिक आहार उ सब आनि के दीही, चाहे बढ़िया बढ़िया पौष्टिक आहार बाजार से आनि दी, फल फ्रूट सब, आनि ताकि दै छी। बच्चा जे हम है अखनिये आनि दै छी। गोर भूरा होतै या पौष्टिक, हष्ट पुष्ट होतै। सम्हारि के रख, सम्हारि के रख तो हम अखनिये लऽ के आबै छी। आ ई मौगी के देली बेला। हैं? देली एतऽ से बेला। जा जा, हमरा क्या भगाबै यहाँ सब? केहन कहै अब छी? अहाँ के काम नहीं है। हमार पुतहु के जे पेट में धिया पुता है का अब इएह घर में रहते का, अहाँ के जरूरी नहीं है। जो नहीं, नहीं, यहाँ नहीं, नहीं करो हमरा साथ। माय आब तऽ एकरो साथ बियाहे कऽ के एलियै ना, आकरो जे एना धोखा दऽ देबही तऽ ई कतऽ जेतै बेचारी? रे रे, पगला दुनू के गेल। हाँ, दूटा बहू के तू रखबी घर में? दूटा बहू के? ए, की हेतौ? दू चारि गो धिया पुता ओहिमे से तऽ दू चारि गो धिया पुता एहिमे से हेतै, आठ नौ गो फोटा फोती है तो खेलबैत रहिए, खेलबैत रहिए। आय अरे, एकरा जे रखबी तऽ बेचारी के तकलीफ नहि होतै? से पूछि लै छियै ना। कनिया। हाँ माय। की कहै छै? अहाँ तऽ समझदार छियै ने, अहाँ तऽ हर बात मानैत एलियै हन, लेकिन ओहो बात मानि लिअ, एकरोसँ बियाह कऽ के एलियै, आब ई कतऽ जेतै बेचारी, हैं? अहाँ जे कहबै ने से हम करबै। अहाँके खुशी है तऽ हमरो खुशी छै। दुनू दुनू गोटे जे दुनू है ना बहिन बहिन मिल जकाँ के मिल के रहबै। रहब, हैं? हाँ। हुनको से पूछ, हुनको से पूछी। रहबै ने? हाँ। हाँ, ठीक छै। अब हम शादी कर लेली तऽ हम मिल कर रही। बस मिल के रहब। हम जाइ छी, अखन फल फूल लऽ के आबै छी मैं। ठीक है, जो जा। सुना ना। जा दुनू आदमी। हाँ। बौआ। बाबू। हे, बढ़िया से जाके रहिया। की करबह, हमहूँ जा रहल छी, मंदिर के गेट खुजले है, धरफड़ाइले एलियै। ठीक छै बाबू, बढ़िया से। आब देखियौ समझी है, देखबी अपना बेटी जाके। अहाँ चिंता नहीं करू। ठीक, आय ठीक, प्रणाम। एखन दुनू के my भेलियै। जा हँ। बाबू, ठीक। गोर लगै हाँ, खुशी रह, खुशी रह बौआ। हे, दुनू बहिन जाके रहिया, धरफड़ में नमहान कऽ लेल। की ठीक छै करबह? बाबू, जा। हाँ, ठीक है, ठीक है, ला। जा। ठीक है, जाओ कन्या, घर जाओ, जाओ दुनू आदमी घर चलो जाओ। बहन, चल। देखले दर्शक बंधु अपने सब, आय भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है। जे पुतहु के हम जे है बझनिया कहै छलियै आ उ लक्ष्मीनिया निकललै। आँय, देखियौ भगवान देलखिन लेकिन देर से देलखिन। कऽ तेँ दुआरे लोक सब कहै है जे कतनो तकलीफ हुए, दुख हुए तऽ आदमी घबरा नहीं चा घबरा के नहीं चाही। आँय, आ देखियौ हम गलत कदम उठेलियै आ हमरा पुतहु के जे भगवान अर्जी सुनि लेलखिन। तेँ दुआरे अहाँ सबके जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब।